नमस्कार, हम मिथिलेश राय आइ पुनः फेरसँ एक बेर अपन स्वरचित नव कविता लऽ कऽ एलहुँ हेँ। कविताक शीर्षक अछि उलझन। तऽ लिअ, प्रस्तुत अइ। सफर में आब कोनो उलझन नहीं, ओ रहबर छथि, कोनो रहजन नहीं। सफर में आब कोनो उलझन नहीं, ओ रहबर छथि, कोनो रहजन नहीं। खनकनाइ के नहीं हेतै आवाज जाहि में, ओ बेरी अछि, कनक कंगन नहीं। नहीं छी अहाँ तऽ साओन लाख बरसे, नहीं छी अहाँ तऽ साओन लाख बरसे, हमरा भिजबाक कोनो इच्छा नहि। परखनाइ छोड़ि दियौ चरित्र के अहाँ, परखनाइ छोड़ि दियौ चरित्र के अहाँ, कोनो कलंक आब दामन पर नहि। झुकेलहुँ माथ जखन दुआरि पर हुनकर, झुकेलहुँ माथ जखन द्वार पर हुनकर, कोनो शिकायत, कोनो उलझन नहि। मंच पर कनिक पर्दा गिरा लिअ, ई रास्ता सभक छियै, आंगन नहि। सफर में आब कोनो उलझन नहि, ओ रहबर छथि, कोनो रहजन नहि।